सदिखन बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। भारत अपना के सरकारक नेतृत्व कर से रोकैत आयल माओवादीक अध्यक्ष प्रचण्डक आरोप। माओवादी कोनो विद्रोह कर नहि सकत, एमालेक नेता ओली के कहब। आ इंग्लैंड विरुद्धक पांचम एक दिवसीय मैच में ऑस्ट्रेलिया के जीत। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल भारत अपना के सरकारक नेतृत्व कर से रोकैत आयल दावा कयलनि अछि। सुनसरी के हाँसपोसा में शहीद स्मृति प्राथमिक आवासीय विद्यालय के उद्घाटन करैत ओ आइ भारत अपना के सरकार निर्माण प्रक्रिया से दूर राखत चाहि रहल आरोप लगौलनि अछि। ओ विक्रम संवत 2016 साल में तत्कालीन प्रधानमंत्री बीपी कोइराला चीन भ्रमण क के अवला बाद अपदस्थ कयल गेल उल्लेख करैत अपने सेहो चीन भ्रमण केला बाद भारत अवरोध करत चाहि रहल दावा कयलनि अछि। ओ अपना सब सहमति सरकार निर्माण के लेल अंतिम अवस्था धरि लागि पड़ब बतौलनि अछि। संगहि माघ 22 गते धरि होवला 3 बेरक प्रधानमंत्री निर्वाचन सँ सेहो सरकार नहि बनऽ के संकेत अपने पौने हुनक कहब छलनि। संसद में माघ 20 में पहिल चुनाव आ ओहू सँ परिणाम नहि आओत तऽ ओकर बाद 21 आ 22 गते चुनाव करबाक तय भऽ चुकल अछि। ओ माओवादी विरुद्ध षड्यंत्र भऽ रहला सँ जनविद्रोह के कोनो विकल्प नहि रहल सेहो बतौलनि अछि। नेकपा एमालेक नेता केपी शर्मा ओली माओवादी कोनो विद्रोह कर नहि सकत बतौलनि अछि। वीरगंज में आई युवा संघ नेपाल पर्सा के छठम सम्मेलन के संबोधन करैत एमाले नेता ओली कहलनि जे माओवादी के कागज में जन विद्रोह लिखते में देश में कोनो विद्रोह होबय वाला नहीं अछि। माओवादी के सब दिन डेरावा के आ मूरी नीचा क के घुरा बाहेक आरो किछ कर सक के अवस्था नहीं अछि बतौलनि अछि। ओ दल सभक सामने आब सरकार गठन करऽ के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। नेता ओली संविधान सभा के म्याद कोनो हालत में नहि थपल जायत कहलनि अछि। देश ऐतिहासिक मोड़ में ठाढ़ भेल कहैत ओ एमाले ऊपर नेपाली जनता के मात्रे नहि भऽ विदेशी शक्ति सबके सेहो पैघ आशा आ भरोसा रहल दावी कयलनि अछि। एमाले नेता ओली देश में अखन देखल गेल राजनैतिक असमंजसता हटाबऽ युवा सबके महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करऽ पड़त बतौलनि अछि। नयाँ सरकार गठन बारे पार्टीक धारणा तय कर नेकपा एमाले के केन्द्रीय कमिटीक बैसार माघ 18 गते बैसऽ लागल अछि। पार्टी मुख्यालय बल्खु में आइ बैसल अस्थायी समिति के बैसार 18 गते भिन्सर 11 बजे के लेल केन्द्रीय कमिटी बैसार बजलक अछि। अफ्रीका के सबसँ पैघ देश सूडान विभाजित होबय लागल अछि। जनवरी 10 सँ एक सप्ताह भीतर दक्षिण सूडान में भेल जनमत संग्रह में 99.57% मत स्वतंत्रता के पक्ष में खसल अछि। एहि के संग दक्षिणी सूडान विश्व के छोट देश होबयवला अछि। एकर जुलाई 9 में औपचारिक घोषणा हैत। तथापि उत्तरी आ दक्षिणी सूडान बीच में सहमति करऽ के बहुतो विषय सब रहल बीबीसी जनौलक अछि। सीमा, ऋण, तेल, खानी सहितक जटिल मुद्दा सब में सहमति होबय बाँकी अछि। दक्षिण सूडान जनमत संग्रह ब्यूरो के अनुसार कुल खसल 38,51,994 में सँ 16,129 मत मात्र एकीकृत देश के पक्ष में पड़ल अछि। परिणाम सार्वजनिक भेला बाद दक्षिणी सूडान में खुशियाली मनाओल गेल अछि। मुदा उत्तरी सूडानक जनता विभाजन के विपक्ष में रहैत आयल अछि। सन् 2005 में भेल शान्ति समझौता अनुसार स्वतंत्रता के अधिकार सहित हाले में जनमत संग्रह भेल छल। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी नेतृत्वक सरकार स्वीकार्य नहि हैत बतौलनि अछि। बारा के सिमरा विमानस्थल में आई संचारकर्मी सब संग संक्षिप्त बातचीत करैत सभापति कोइराला ई बात बतौलनि अछि। ओ शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में नहि पहुंचत धरि माओवादी नेतृत्वक सरकार गठन होबऽ नहि सकत दावा कयलनि अछि। सभापति कोइराला कहलनि जे माओवादी लड़ाकू सब विशेष समिति माथत आबि गेला के बादो ओकर सभक चेन ऑफ कमांड माओवादी के हाथ में अछि, कब्जा संपत्ति फिर्ता नहि भेल अछि। ताहि लेल समायोजन होबयवला लड़ाकू के संख्या मोडालिटी के निर्णय निर्णय नै होब धरि आ कब्जा सम्पत्ति फिर्ता नै होब धरि सरकार में माओवादी के नेतृत्व हमरा सबके स्वीकार्य नै हैत। ओ माओवादी के कारण नयाँ सरकार गठन होब नै सकल आरोप लगौलनि अछि। सभापति कोइराला प्रधानमंत्री के उम्मेदवार में कांग्रेसक दिस सँ रामचन्द्र पौडेल के विकल्प नै रहल सेहो स्पष्ट कयलनि अछि। उप प्रधानमंत्री एवं भौतिक योजना तथा निर्माण मंत्री विजय कुमार गच्छदार माओवादी नेतृत्व में सरकार गठन नहि हैत दावा कयलनि अछि। आइ थारू आदिवासी गैर सरकारी संस्था महासंघ राजधानी में आयोजना कयने कार्यक्रम में बजैत गच्छदार माओवादी अपना नेतृत्व के सरकार चाहि रहल मुदा ओकर सपना पूरा नहि हैत धारणा रखलनि अछि। ओ आगामी 20 गते शुरू होबयवला सरकार गठन प्रक्रिया सँ प्रधानमंत्री चयन नहि भेल तऽ पैघ तीनू दल सरकार गठन करयवला नैतिक आधार समाप्त हैत उल्लेख कयलनि अछि। तीनू पैघ दल के सत्ता स्वार्थक कारण देश में राजनैतिक संकट उत्पन्न भेल आ समय में संविधान निर्माण नहि भेल गच्छदार आरोप लगौलनि अछि। संविधान निर्माण नहि भऽ रहल समय नेपाल पत्रकार महासंघ आइ संविधान निर्माण के लेल दबाव देबाक उद्देश्य सँ देशव्यापी रूप में दबावमूलक कार्यक्रम के आयोजन कयलक अछि। एहि क्रम में नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा आ नेपाल बार एसोसिएशन जनकपुर में आइ अलग अलग दबावमूलक रैली निकालक अछि। पत्रकार महासंघक जनक चौक सँ निकलल रैली नगरक विभिन्न भाग के परिक्रमा करैत भानु चौक में जागत सम्पन्न भेल अछि। नेपाल पत्रकार धनुषा शाखाक अध्यक्ष उमेश शाहक नेतृत्व में निकलल रैली में पैघ संख्या में संचारकर्मी सबके उपस्थिति छलनि। अहिना नेपाल बार एसोसिएशन सेहो अपन कार्यालय सँ निकालने रैली नगरक विभिन्न भागक परिक्रमा करैत पुनः नेपाल बार एसोसिएशन में पहुंच मोमबत्ती बारि कऽ सम्पन्न कयने अछि। कार्यक्रम में नेपाल बार एसोसिएशनक अध्यक्ष चंद्र प्रकाश मैनाली नेता सब संविधान के विषय कऽ सत्ता मोह में फंसल आरोप लगबैत समय में संविधान बनऽ के चाही बतौलनि अछि। कार्यक्रम में उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष श्याम किशोर शाहक सेहो उपस्थिति छलनि। अहिना नेपाल पत्रकार महासंघ आ नेपाल बार एसोसिएशन के अगुवाई में पेशाकर्मी सब आइ देश भरि मौन जुलूस निकालक अछि। राजधानी में भद्रकाली सँ शुरू भेल मौन जुलूस शहीद गेट सुनधारा बसंतपुर होइत रत्न पार्क में पहुंच कऽ कोन सभा में परिणत भेल छल। नगर क्षेत्र भीतर सीसीटीवी जड़ान करक जिला प्रहरी कार्यालय धनुषाक तैयारी अंतिम चरण में पहुंच गेल अछि। नगर क्षेत्र में जड़ान कयल गेल किछु सीसीटीवी कैमराक परीक्षण काज सेहो शुरू भऽ चुकल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषाक अनुसार तत्काल जनकपुरक किछु स्थान में जड़ान कयल गेल कैमराक परीक्षण कयल जा रहल आ एहि में देखल गेल त्रुटि सब में सुधार करक योजना अछि। बाकी रहि गेल किछु प्राविधिक काज समाप्त भऽ गेला के बाद नगर क्षेत्रक सीसीटीवी कैमरा अपन काज शुरू कऽ देत जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। जनकपुरक करीब 21 स्थान में सीसीटीवी जड़ान करक तैयारी में रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा प्राविधिक रूप सँ संपूर्ण काज सम्पन्न भऽ गेला के बाद एहि के औपचारिक रूप सँ उद्घाटन करक सोच रहल धनुषाक प्रहरी उपरीक्षक दिनेश आमात्य जानकारी देलनि अछि। आमात्यक अनुसार शहर के विभिन्न स्थान पर जड़ान कयल गेल कैमराक नियंत्रण कक्ष जिला प्रहरी कार्यालय धनुषा में राखल जेतैक। संगहि अपराध के नियंत्रण करबा लेल नियंत्रण कक्ष के संपूर्ण प्रकारक संचार सुविधा उपलब्ध करा कऽ प्रभावकारी बनाओल जेतैक आमात्य बतौलनि अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनकपुरक मुख्य चौक जनक चौक, भानु चौक, जानकी मंदिर, विश्वकर्मा चौक, विद्यापति चौक, सोना बाजार सहितक स्थान में सीसीटीवी कैमरा जड़ान कऽ रहल अछि। सीसीटीवी कैमराक जड़ान से शहरी क्षेत्र में होबयवला आपराधिक गतिविधि में कमी औतैक धनुषाक स्थानीय प्रशासन के विश्वास अछि। रौतहट जिला के विश्रामपुर से पुलिस आइ एक गोटे के हथियार सहित गिरफ्तार कयलक अछि। स्थानीय मोजेलाल पटेल के एक थान 315 आ 4 राउंड गोली सहित आइ गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। स्थानीय पुलिस चौकी के इंचार्ज गणेश शाह के नेतृत्व में रहल गश्ती टोली पटेल के गिरफ्तार कयने जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनौलक अछि। द्वंद के समय राज्य आ विद्रोही पक्ष सँ मारल गेल पत्रकार सबके शहीद घोषणा करऽ के मांग करैत आइ काभ्रे के बनेपा में प्रदर्शन कयल गेल अछि। शहीद दिवसक अवसर में द्वंद के समय में मृत्यु भेल पत्रकार सबके शहीद घोषणा करऽ तथा समय में नया संविधान निर्माणक लेल दबाव देबाक उद्देश्य सँ नेपाल पत्रकार महासंघ काभ्रे प्रदर्शन कयलक अछि। प्रदर्शन में जिला स्थित विभिन्न संचार माध्यम में कार्यरत पत्रकार सब, विभिन्न संघ संस्थाक प्रतिनिधि सब सहितक उपस्थिति छलनि। द्वंद के क्रम में मृत्यु भेल पत्रकार सभक फोटो सहित प्लेकार्ड लऽ कऽ पत्रकार सब प्रदर्शन कयने छल। इंग्लैंड विरूद्ध के पांचम एक दिवसीय क्रिकेट मैच ऑस्ट्रेलिया जितलक अछि। ब्रिस्बेन में आइ सम्पन्न खेल में पाहुन टोली ऑस्ट्रेलिया 51 रन से मैच जितलक अछि। जीत के संगै ऑस्ट्रेलिया 6 एक दिवसीय श्रृंखला 4-1 से अपन पक्ष में केलक अछि। जीत के लेल 250 रनक चुनौती ल उतरल इंग्लैंड 45 ओवर 3 बॉल में 158 रन में समटेला के बाद खेल ऑस्ट्रेलिया के पक्ष में गेल अछि। ऐसा आगू टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने ऑस्ट्रेलिया 49 ओवर 3 बॉल में सम्पूर्ण विकेटक क्षति में 249 रन बनौने छल। इंग्लैंड के सस्ते में समेटा के क्रम में ऑस्ट्रेलिया के शेन वाटसन 3 विकेट लेने छलथि त ब्रेटली, डॉग बोलिंगर आ जोन हास्टिंग 2-2 विकेट लेने छलथि। आजु खेल जितने ऑस्ट्रेलिया श्रृंखला ऊपर कब्जा करैत हाले में सम्पन्न भेल एशेज टेस्ट श्रृंखला में भेल हार के बदला लेलक अछि। आज जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। भारत अपना के सरकारक नेतृत्व कर से रोकैत आयल माओवादी अध्यक्ष प्रचण्डक आरोप। माओवादी कोनो विद्रोह कर नहि सकत, एमाले नेता ओली के कहब। आ इंग्लैंड विरुद्धक पांचम एक दिवसीय मैच में ऑस्ट्रेलिया के जीत। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। अहिना सुनू अहिना झुमू। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।